बौआ, तू सरकार विरोधी छ के? किया से? धुआं निकलि रहल छ पछवाड़ा से, तैं पुछलियो है। पूरा बिहार के बर्बाद कऽ देलकै सरकार जे छै से। आराम से, आराम से, धुआं तेज भऽ रहल छ तऽ विरोध करे के एकटा लिमिट होइ छै यार। एते विरोध करबहक तऽ अहिना धुआं फेंकतऽ पाछू से। बिहार सरकार के लुट्टीस कुमार जे अछि। देखक बौआ, गीता में भगवान कहने छथिन कि आत्मा कहियो नहि मरै छै, सिर्फ देह बदलै छै। आत्मा आत्मा जे छै से अजर अमर होइ छै। तहिना लुट्टीस कुमार अजर अमर छथिन, ओ सिर्फ देह बदलै छथिन, कहियो एनडीए के देह में तऽ कहियो जदयू के देह में। ओ अजर अमर छथिन, कहियो नहि मरि सकै छथि। वएह दुआरे तऽ तामस उठैया, बिहार के बर्बाद कऽ देलकै यार। बिहार में देखियौ तऽ के की हाल भऽ गेल बिहार के। अच्छा, तू की केलिहे बिहार के नीक करे लेल, से कह पहिने हमरा। फिलहाल तऽ किछु नहि। भरि दिन मार भात खाइ छै आ पड़ल रहै छै सार बेचरा बेटा छापरे। देखियौ, हमरा से इज्जत से बात करू। कथी इज्जत रहो? कथी के इज्जत? कथी के इज्जत करियो तोहर? इज्जत करे वाला छौ की तोरा में? की छौ? मुंह से खाली सरकार विरोधी बात आ पोन से धुआं निकले छौ। इज्जत करे वाला छौ की तोरा में, से कह पहिने। भले ही अहाँ सब हमर इज्जत नहीं करी, आइयो आइयो जियो के कस्टमर केयर वाली हमरा सर कह के बजबैया। सर कस्टमर केयर में एखनो फोन लगेबै ने तऽ हमरा सर कह के बजत। भले ही अहाँ सब कतबो हमर जे छै से इज्जत नहीं करी। रोबै तऽ कस्टमर केयर तऽ सबके जे छै से सर कहै छै यार। अहूँ के कहैया? हाँ यार, हमरो कहैया, सबके कहै छै भाई। हम सोचलिए जे हमरे स्पेशल ट्रीटमेंट दऽ रहल अछि। खैर, आइ काल्हि माथा काफी दुखाइत रहैया डॉक्टर साहब, किछु उपाय करू डॉक्टर साहब, नहीं तऽ माथा फाटि जायत, बहुत दुखाइत रहैया माथा। परसू एगो दवाई देने रहियो तऽ माथा दुखेनाइ ठीक नहीं भेलो एहि दवाई से जे छै से। यार, ठीक होइते तऽ अहीं के कहता डॉक्टर साहब। केहन बात करै छी डॉक्टर साहब, काफी तेज दुखा रहल अछि माथा यार। एगो काज कर, कोनो ब्रेन वाला नीक डॉक्टर से चेकअप करा। किया, अहाँ लग ब्रेन नहीं अछि से? हमरा तऽ लागल अहूँ लग ब्रेन अछि, डॉक्टर छी तऽ ब्रेन हेबे करत। अरे भाई, हमर कहे के मतलब अछि जे ब्रेन स्पेशलिस्ट डॉक्टर से देखा यार, तऽ नीक से बता पेतो अपन दिमाग के बात जे छै से। अच्छा अच्छा अच्छा, हम बुझि गेलहुँ अहाँके बात, हम आब पकड़ि लेलहुँ अहाँके बात। अच्छा करिया, ई कह जे आब केहन लागि रहल छौ, से कह। वाओ, मस्त लागि रहल छथि यार। अरे नर्स के बारे में नहीं पूछ रहल छियौ, तोहर तबियत के बारे में पूछ रहल छियौ। अच्छा, तबियत के बारे में पूछलहुँ हैं। तबियत तऽ बिल्कुल ठीक नहीं बुझा रहल अछि यार, पेट में सेहो काफी जलन बुझा रहल अछि। डॉक्टर साहब, हम की करू से कहू, पेट में काफी जलन बुझा रहल अछि। अच्छा, भोर में जे ललका शीशी वाला दवाई देने रहियौ से पीने रही ने? वह पीलिए, वह पीने रहिए, तहने से पेट गड़बड़ गड़बड़ बुझा रहल अछि आ पाछू से खाली धुआं निकलैत रहैया, देखिए रहल छियै अहाँ। ओ ललका शीशी वाला दबाई एकरा दऽ देलियै? हाँ, किया से? ओहिमे तऽ हम नह रंग लेल अलता रखने छलियै। रौ पाय। अलता में तऽ एसिड होइ छै आ एकर पेट ब्लास्ट नहि कऽ जाय यार। अलता मतलब हद छै यार, अलता में के दवाई वाला शीशी में अलता के राखै छै यार, हद अछि। बिना बियाहे नहीं मरऽ चाहै छी डॉक्टर साहब, बचा लिअ हमरा यार, प्लीज डॉक्टर साहब प्लीज, हम बिना बियाहे नहीं मरऽ चाहै छी डॉक्टर साहब। अरे तू शांत रह यार, पहिने नर्स से बात करऽ दे। नर्स जी, एगो बात कहू हमरा कि अहाँ अलता फीता लऽ कऽ हॉस्पिटल की करऽ आबै छियै आ ऑपरेशन थिएटर में की करै छलियै अलता आ फीता लऽ कऽ, से कहू हमरा पहिने। एक्चुअली हम मेकअप कऽ के जाइ छियै ने ऑपरेशन थिएटर मे। से किया? एक बेर ऑपरेशन थिएटर मे जहन पेशेंट के होश एलै तऽ हमर बिना मेकअप वाला मुंह देख कऽ ओकर दुनू किडनी फेल भऽ गेलै। रौ पाय। अरे नहीं नहीं, अहाँ के मुंह देख के नहीं, एक्चुअली एहि हॉस्पिटल में सच में एगो चुड़ैल छै यार, बहुत पेशेंट सब जे छै से शिकायत केलकै ये। हमहूँ परसू राति ऑपरेशन थिएटर के छत पर देखने रहिए। 11 बजे राति में ने? हाँ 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 हाँ, 11 बजे राति में? ओ एक्चुअली हम ही रहिए। रौ बॉय। अहाँ की करैत रहिए ओते राति में से कहू नर्स जी? एक्चुअली हम खाना खेला के बाद मेकअप वाला मुंह के धो कऽ छत पर घूमऽ जाइ छियै रोज। ओह my God, अहाँ के कारण डर से 4 गो डॉक्टर इस्तीफा दऽ देलकै, 3टा पेशेंट के हार्ट अटैक भऽ गेलै किडनी में यार। हद छै यार, हद छै। हॉस्पिटल से अहाँ के पता है कते नुकसान भेलै हॉस्पिटल। आब हिनकर हिसाब किताब बाद में लेब, पहिने हमर बीमारी के देख लियो डॉक्टर साहब। अच्छा करिया, तू हमरा एगो बात कह जे तोहर वजन कते छौ? चश्मा चश्मा लऽ कऽ 25 किलो उमर अछि हमर, चश्मा लगा कऽ। और बिना चश्मा के कते वजन छौ? भाई बिना चश्मा के तऽ किछु देखाइए नहि दैया, तऽ की कहू हम कते उमर बिना चश्मा के रहैया, किछु सुझबे नहि करैया बिना चश्मा के, तऽ केना कहू कि कते उमर रहैया हमर बिना चश्मा के। यानी आँखो तोहर काजक नहीं छो, यानी मिला जुला कऽ पूरा शरीर के ओवर बॉइलिंग करबऽ पड़तो तोहर। हमरा जे बुझा रहल है स्थिति, पूरा शरीरे काजक नहीं रह गेल छो यार। तऽ कोने दियौ केना की खर्चा हेतै एहिमे? खर्चा तऽ ठीक ठाक बैस जेतौ। सर एकरा पियरका शीशी वाला दवाई पिया दियौ ने। नहीं नहीं, एखन बच्चा छै ई। की छै यौ सर पियरका शीशी वाला डब्बा में? ओ पियरका शीशी वाला दवाई पीला के बाद शरीर में कहियो कोनो बीमारी नहीं हेतौ। आ नहीं नहीं, एखन एकर उम्रे कते भेलैया यार। अरे प्लीज यार सर, डॉक्टर साहब है पियरका शीशी वाला दवाई हमरा दऽ ने दिअ। नर्स एतेक प्रेम से कहि रहल छथिन, नर्स जी दऽ ने दिअ हे। अरे ओ हम तऽ तोरा नहीं दऽ सकै छियौ यार, करिया बात बुझे, ओ पियरका शीशी वाला दवाई तोरा नहीं दऽ सकै छियौ यार। तऽ प्लीज प्लीज डॉक्टर साहब दऽ ने दिअ हमरा, हमेशा के लेल बीमारी सबसँ ठीक भऽ जायत। डॉक्टर साहब दऽ दिअ पियरका शीशी वाला दवाई। अरे ओ हम तऽ तोरा नहीं दऽ सकै छियौ यार। किया किया नहीं दऽ सकै छी से कहू? कियाकि ओहिमे जहर छै। रौ पाय। ओ लेला के बाद तोरा कहियो बीमारिये नहीं हेतौ। कियाकि तोहर शरीरे नहीं रहतौ तऽ बीमारी कतऽ से हेतौ, से कहै के मतलब छलनि है हिनकर। अब वृंदावन में होगा अपने सपनों के घर का सपना साकार, वो भी बिल्कुल मुफ्त। प्लॉट भी आपका और उसके दिए हुए पैसे भी आपका, वो भी सिर्फ 62 महीनों में, यानी प्लॉट फ्री। जी हाँ, इंफ्रा ग्रुप लेके आए हैं वृंदावन में इस्कॉन से सिर्फ 700 मीटर की दूरी पर सरकार द्वारा अनुमोदित टाउनशिप प्लॉट्स, NH2 highway से सिर्फ 1.8 किलोमीटर की दूरी पर, जहां पे आपको मिलेगा हाईटेक सोसाइटी के अंदर children park, solar street light, चौड़ी सड़क, सीवर लाइंस, बांके बिहारी मंदिर और गोवर्धन। अच्छा, डाउन पेमेंट देने के लिए पैसे नहीं है तो कोई बात नहीं, हमारी कंपनी उपलब्ध करवाएगी आपको PNB से लोन। तो सोचना किस बात का, दिए गए नंबर पे अभी संपर्क करें।